आ हम तऽ एकटा बातचीत कए कऽ एलियै हे, बड़ी नीक छै। कथी? आ बौआ तऽ विदेशेमे छै। ओ से तऽ कहलकै छेबे केलै, ओ तऽ छै बाहरमे, तऽ बना पैसा तैसा कमबै छै अपन। कहलकै जे बियाहके दिन तीन ठेक तू, ओहि दिन हमहूँ जेबै आ तोहर दैया के बियाह करबै से देख के एल छै। बड़ी सुंदर घर तर एकदम सब कुछ, जहिना अपना ट्रैक्टर छै, भैंस छै, मकान छै, तहिना ओकरो छै। तऽ हमे ई कहलियै नीक से देखना छै कि नीक हँ लड़का केहन देवी छै? का 4 बेर 5 बेर घुमेलियै फिरेलियै लड़का के। चले के लड़के न एकदम हाथ टांग मुड़ी टांग सोझ कए के देखने छी। हमरो तऽ एकेटा ननैद छै ने, ताहि दुआरे कनि नीक घर पर मे देबै तब ने हेतै। वएह दुआरे तोरा कहलियऽ दूध के बचा के राखिह। हेतै, हम जाइ छियै कुटिये से बोलू लगा देबै तब भैंस साँझ हम दोहि आ लेबै। कखन चाह हेतै ताह के मेहमान से? जोगाड़ या तऽ हूँ अपन बढ़िया से फ्रेश भए कऽ सब कुछ कए हेतै कऽ हम कए देबै। हाँ, ओ मुँह तूह में जे डाँह हेतौ लगा कऽ एकदम फिटिंग रहिह। बड़ी धनी छै। कखन कंढेबै? कहने छलै तऽ एबै 12-1 बजे तकमे, टाइम भेल छै, भए सकै छै आबियो सकै छै। आ हम दू मुट्ठी कुट्टी काटि दै छियै, अपन सब काम धाम तू फिट कर। हेतै बाबू जेतै काटि हेतै, देखो एकदम बाल्टीन में पानि तानि लाबि कऽ एकदम फिटिंग। ताना ना नहीं बियाह नहीं सर बियाह। दुनिया के लोग बियाह करै छै। कए ठुना से देखै लए आबै छै तब होइ छै, तुरन्ते भए जाइ छै। कथी छै? की कहै छ से? कहै छै नहि करबै अखन। आ तब सब होइ छै। धिया पुता ओहिना कहै छै कि करऽ पड़ै छै ने। हेतै, ले हम कुट्टी काटि दै छियै। मेजमानो सब आब कोन गड़ी से आबै छै या नहि आबै छै। धनिक तऽ मुल्क छै, समधि अपना सबके रहैए। एखन तऽ बात भेबो नहि केलै समधि, तैयो हम गमै छियै भए जेतै। समधि बनि गेल छै। एक राति भैंस के पानियो तानियो देखा दिहन तऽ टीवीए देखै पाछू नहि रहि जिहा। सब मेजमान आबि रहल छै। कहै छलियै रो कुटी कटा मिल कीन कऽ आनि दे हमरा। बुढ़ारी महिला के हमरा काटल हाथ टांग सबके दिया। कहलकै नहि गो इएह मिसिल बढ़िआँ। चलो भैंस का पानि दे दै छै बाबू, कते हल्ला करते। जल्दी कर, मेजबान हेतै। ताना ताना आनि कऽ चौकी पर दऽ है ने। मेजबानो सब टाइम से आबै तब ने कोई कुछो करे हो। एकदम से सबटा हमरे भरोसे सब कुछ रखने रही छै। अरे भैंस केना केना करै छै, जोड़ी तोड़तै। छुटिए नहि छै घर पाटी सबके जे एक चूरू पानियो टा पिए। अपने से हमरा देखऽ पड़ते हो। हाँ आबै छियै, हर बार नहि कर। एक चूरू पानि टा दै वाला नहि छै। कते दिना हम ही क्या देबै? खैर देने छल ने पानिमे। एते ऊपर कहीं घरो होइ छै? चढ़िते उतरिते खून भए जाइ छै। हँ ई करै छै केना केना बढ़िएके एके मुट्ठी काटो आओर काटै छियै तऽ देबो। हँ की भेलो? हुई हुई कथी लए करै छी? ओहिमे कोन? ओहिमे आब खोस, आब हम आओर काटै छी। जखनी हमरा जतऽ देखै छै वाँय वाँय करऽ लगै, चिन्है छै ने। कनिया एको क्षण रहै छै की कहू चलियौ कतऽ रहै छै नहि रहै छै सुनै नहि छै। चलियौ घरमे। आर हाँ हाँ या या ए तेरी भला के कोना गेल हँ? कथी कहै छै बाबू? बैठ लाबऽ, बैठू बा बैठू, निकल बा बैठ बैठ बैठू, इएह घर छियै अपन। आबे से तऽ हमरा कहने रहे जे उ छोड़ा नहि आयल लेतै बाबू। अगुआ राखऽ ने राखऽ ने, एकटा आओर मतलब कहते नहि बेरे बेरे धोते रह। जूता नहि ने पिन्हना छ? नहि नहि नहि, आइ काल्हि जूता पिन्ह कऽ आबै जे टांग हाथ नहि धोइ छै, गोहान गोहान भाव करैत रहै छै। से तऽ होइ छै। सुनू ने हँ सुनू ने, कहै छी की कहै छै जे हमरा कने बाजारो के काम छलै। हे यौ एलियै देखा सुनी वाला गप भए जेतियै ने तऽ बड्ड नीक छै। आ हमहूँ ओही पाछू भोरसँ तबाह छियै। अहाँ बीड़ी सुपारी खाउ, 2 मिनटमे हमर लड़की आबै छै अहाँके जे पसीने यऽ काटऽ नहि पड़त। जहिना हम गेलियै ने आ भए गेलै तहिना छै। हँ से भाँज के आ तब बैठू, हम देखै छियै तऽ आ तऽ रे अथी कहने तैयारी हेतै। तैयारी भए गेल छै। अच्छा हेतै आब बोलबऽ पड़तै तऽ लए कऽ आबियह। हेतै हेतै। उएह दुआरे तऽ बादमे तू हमरा से झगड़ो करऽ लगै छी, सेहो बात रहै छौ कनि। तऽ पिलियै सिगरेट? हँ राखि देने छी। तऽ लिअ ने, दिअ ने। पी लेबै पी लेबै, राखू ने राखू ने। चलै चलै नहि यऽ भए जेतै ने, छोड़ू ने, रहऽ दियौ ने सब। ओते हम सिगरेट नहि पियै छी बुझियौ तऽ। 5 मिनट 5 मिनट वएह, लोक तऽ 1 मिनट पर पियै छै, हम 5 मिनट पर पियै छी। नहि तब तऽ अहाँके ठीक यऽ। हँ आबैमे कोनो दिक्कत नहि ने भेल? सुनियौ, अपना गाड़ी घोड़ा के कमी नहि से तऽ देखबे देखलियै दुआरि पर मुल्क छलै छै ने, चारि चारिटा मोटरसाइकिल, दुई भाई में 2टा मोटरसाइकिल अलगे अलगे, आ पाँची के कोन पल्सर के के पूछे। नहि लेकिन मतलब एकेटा बात रहे जे पेट्रोल में पैसा लागि जतियै ने। हँ ताहि दुआरे कहलियै चल बा लेते। हमरे जकाँ कंजूस रहै छियै, ओहिना सम्पत्ति नहि रहै छै, कनि हुसका कऽ दहऽ ने ओना कऽ, ताहि दुआरे बुझलियै ने। हँ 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 कहलियै पेट्रोल तऽ खर्चा भए जेतै, भए जाइ छै। नहि नहि बढ़िआँ ताहि दिमाग दुआरे पैसा के हम बड़ बचबै। आबेला सुबहे चललियै, सुबहे चलल छी। खा कऽ गेल छलियै खाना? चाह तऽ पीने नहि छै। चाह नहि पीने छियै अखनिये तुरते भैंस कहलियै आब समझी के कहिए देने छियै सब बातचीत, तऽ आब की घर में खाय लगबै नहि खाय अछि ने। हँ हे तऽ अहाँ से नहि ने हमरा कहने रहियै खाना बनबै लए। लड़की देखा ने लड़की की कहैए ओ? नहि वएह गप कहै छै जे भैया सब कुछ ठीक छै, बढ़िआँ छै ने। हँ, एकदम मंगो मंगो ने। हँ कनिया। हँ बाबू। आ नाना बबुआ के देखबै अहाँ पसिन भए गेल। से तऽ कहनो छलै ओ छोड़ा मंगला। हँ कहनो छलै ओ छोड़ा आबैत रहै छै दुआरि पर, हमरा हरदम आबैत रहै छै। बड़ी संस्कार हँ, से छै। नीके रह, एहि सबमे नहि छै कम, पढ़ल लिखल छै। पूछबै अहाँ कुछो? हँ हँ पूछब तऽ जल्दी जल्दी पूछने चलू। ककर बेटी छ? ए एना सुन ने, कहै छियौ लाज राखै को कोनो बात नहि छै, बात बुझि गेलियै? ककर बेटी छ? बोला कही। रेशम लाल राजवंशी के की नाम छ? कनि जोर से भाई, वोल्टेज बढ़ा ने। पूजा। आइ काल्हि लोग लाज राखतै? पूजा। की भेल अहाँके? नहि कुछो नहि। कते पढ़ल लिखल छियै? हे दूर रह, दूर रह, रह। की भेल अहाँके? आओर कुछो पुछबै? नहि ठीक छै। कही ने कते पढ़ल छली से। कहलकै रोहन अर कते पीछू काटै छी रे? तोरा होइ छै की? किछो नहि छै। आराम से बैठल ने, चाह बनबै छै, सब नाश्तो बनै छै। नाश्ता आब हेतै, सफरत है गमै छियै। ए, जाओ अहाँ जाओ। हे, जान कथी लए घोंसै छी रे? राम नीक से नहि नहि छौ बैठल। पढ़ल है तऽ कुछो कुछ पास कए लेबै भए गेलै। खूब पसन्द छै धूत ओहिमे, तू तऽ तते बात बनबऽ लगलै। तोरा लड़की पसन्द छौ तैसे हेतै? तोरा तऽ मने जे काल्हि होइ छै आइए भए जेतै। बियाह हम ने हे करबै। यौ अहाँ सब बड़ बियाह गुदुर तू गुदुर करबी तऽ करै। की कहै छौ हम करबै? भए गेलै हमरा पसन्द तऽ भए तू नहि। चुपचाप ने बात करै छियै ने। चट ना करना। अथी देखै ने छियै दिन दिन सब देखायल छै। कहिया आबै छी? 22 तारीख के जाउ यहाँ कहियौ। हे जेबै केना के? से की अजी बातचीत भए जेतै तऽ नीके रहै। आब बुझियौ ने भए गेल। हे भए गेल। आओर की विवाह शादी में खर्चो बर्चो नहि होइ छै यौ। अरे तो अहाँ नीके तऽ कहै छै भए गेलै तऽ बहुत ओते करैके अरे तू चुप। अहाँ अपन खर्चा करब, हम अपन करबै, ओहिमे कोन बात छै? आ हम बैंड बाजा करबै, ऑर्केस्ट्रा करबै, ट्रॉली प्रोग्राम हेतै, गाड़ी करबै 5-7 टा, तऽ की हम अपना जेबी से खर्चा करियै? तऽ ओ के दे? कनियो ने बियाहो खर्च ने दिअ सकबै यौ, बुझलियै? हे ओ एना दै लए तऽ आबै छै हमरा। अहाँके न हम ककरो देलियै आ न लेलियै यऽ, आ न देबै आ न लेबै। अहाँके हे घर नीक यऽ। एतै ठीके छै। ठीक है, ओकर सोच बढ़िया यऽ। एते ठीके छै। हम एल छै बात करै, तू एल छै बात करै? करबे ने करै छी, बैठल छी। करबे ने करै छी, आ बैठल छी। अथी की कहै छै जे एलियै, लेकिन द्वार पर एकटा चीज बड़ा नीक। खैर पैसा कौड़ी के बात छोड़ू, हम खर्चा कए लेबै, नहि कोनो बात। हे तऽ अहाँ ओते धनिक यौ? ए ना, हमरा पैसा कौड़ी के कमी नहि। तऽ अथी की कहै छै जे अहाँ दुआरि पर एकटा चीज बड नीक देखलियै। की? भैंस जे दए देतियै एकटा। भैंस? हँ। ओ भैंस यौ? हँ हँ। उठू बारह, नहि करबै, कहै छी ने नहि करबै। की भेल? ओ भैंस हम की करबै तऽ? अहाँ से कोनो हम दहेज मांगै छी? आ हमे की करै छी? सुन अनैया, की करबी भैंस लए के? के ओते कुटी सानी काटि? मुँह बंद कर, बंद। की भेल अहाँ आरके? खून हमरा नहि गरम कर। भैंस दए देतै। भैंस कहलू। भैंस हम नहि देब। एहन लाले लाल जे पोसने छियै वही भैंस लए कऽ कि अहीँके दै लए? ए ओते धनी कहै छै, बड़का धनी या मोटा छियै अहाँ आ दूध नहि खाइए? ए, हमरा खानदान में नहि दुआर पर आइ तक देखलियै हम भैंस यौ। एकटा भैंस मांगल, कोनो हम दहेज मांगै छी? हमे भैंस नहि देब, अहाँ करबै? भैंस नहि देबै? हँ। तऽ हम अपना भाय के बियाह नहि करब। नहि करू। भैया। हँ। पाड़िए लए ने लेबो, 2 साल पोसे। पारी लए लिअ, ओकरा पोसिए। हँ। तब ओ बियेतै तब दूध खाइए, पोसलाहा खाइ छियै। ओहि खातिर कुटमैती छोड़ नहि करबै, चलू। तोरा की अछि? उठ उठ। हे नहि करब तोरा तऽ जाउ की? ने, अहाँ सन सन 1000 आदमी एतै, बैठै छी की? 2000 आयत ने। हँ। तऽ बगैर पैसा से बियाह नहि होइ छै आइ काल्हि। तऽ नहि होइ छै तऽ जाउ ने, देखबै होइ छै कि नहि। तोरा मन छ? हँ। तऽ जा, बात कए लेबै फोने पर। रे उठ उठ। कहिया कहि जा हमरा आबै लए। अहाँ सन हे यौ, अहाँके नहि चिन्है छी। कुटमैती हम नहि करै छी। अहाँके नहि चिन्है छी। अहाँ सन। हँ, हेतै हेतै, जाउ ने। अहाँ सन आदमी लग कुटमैती नहि, एकटा भैंस नहि अहाँ दए सकलियै, की देबै यौ? भैंस कथी के देबै? यौ, अहाँ संपत्ति कम छै हमरा? छै नहि छै तऽ कथी कम लए छै मानै सम्पत्ति? छियै लोक सबसँ? एकटा भैंस अही खातिर ओ भैंस हम राखै एकटा छियै। भैंस कीन लेबै। दहेज नहि लेब आ 1 लाख के भैंस की दिअ। पैसा लगै छै ने रे? धान के कोनो कमी छौ हमरा अपना तोरा? धान के नहि छै कमी, भैंस के कमी छै ने। कीन लेबै अपने पैसा के। नहि हाँ। कीन, चल निकल। अरे निकल, भाग। निकल। नहि करबै बियाह तियाह। निकल ना। लिया। चल चल चल। रह न गो। निकल ना। रह न गो। कथी? जाउ जाउ जाउ। हाँ, कथी ले रहबी? भेल कुटमैती के तू उजारै छी। तू जा जा कभी सचा हटा। हे हमरा दुआर पर सब ओना जाके बात कभी करू। सचा हटा। गप कर ने एकटा नीक से। कथी नहीं से गप करबी? चल, एहन दुआर पर थूक नहि आ फेंक। हमहूँ नहि फेकै लए जा। जा। चल निकल। रह न गो। दहेज दहेज। कतऽ रह न? निकलै के तू सुनै नहि। दहेज के नाम पर तऽ हमरा देखै छियै ने मिर्गी चढ़ि जाइए। बियाह करे पे धड़फड़ी लगल छै। आ कनिया बियाह बियाह हला। बूढ़ भए जेबै ताबत तक तोरा हाथो तेरी कतो। भला के सर, की साल कहै छियै? हमर बात नहि बुझलह। कथी भेलै से? निकल ले। मेजबान सब तऽ भागल जाइ छै भैंस खातिर। एल छी लड़ती आ साइकिल भैंस ताकना खातिर पूरी। भागल जाइ छै? हमरा दहेज से बड़ी नफरत छै। बुझलियै तऽ दहेज आइ काल्हि नहि लोक दै छै, नहि लेनो ने चाही। वएह दुआरे बड़ी धनिक छै। हमर माय बाप दहेज दए के बियाहे ने केलकै। एकटा हम काम दहेज कर। देबै ननैद के? 21टा मेजबान आयल छलै ने। आयल छलै की? 21 दिना खा के गेल, आब कते तू लोक के खियबह? से तऽ सहिए कहै छै बाबू, दहेज नाम पर भैंस तैंस हम नहि देबै। हम भैंस के बहुते कठिन से पोसना छै, कुट्टी काटि काटि लादि दऽ लादि दै छियै खाइ, तब दूध खाइ छी। तऽ एना हेतै ने, जाहि दिना विदागरी हुअ लगतै तै दिना से लोग दए देबै भैंस। अपने मन से ओहिना दए देबै। हँ, खुशी से देबै। लेकिन दहेज 5टा दहेज- पैसा नहि देबै हम। एको रुपया नहि देबै। तोरा घर से मेजबान भागल जाइत हेतै हमरा एते घुमबै। जेते पकड़त। हे हो हल्ला। हे हो समझी, हे हो हे या हे ने सुनू ना, हे ने या ने यौ, अहाँ कतऽ छियै यौ? हे तोहाँ ओरिया न रह। हट।